नमस्ते, केहन छी अहाँ सब? I hope अहूँ सब नीके हैब, हमहूँ ठीक छी। और बहुत दिनसँ हम वीडियो शूट नहि करै छलहुँ, बस कान्हा जीके डालै छलहुँ शॉर्ट्समे और अपन वीडियो नहि शूट करै छलहुँ, कियाकि ने हमर एग्जाम चलि रहल छलए। तऽ हमर एग्जाम भए गेलै खतम। आब हम जेबै गाँव 11 तारीखके, तऽ गाँव जाइके तैयारी चलि रहल छै। तऽ आइसँ अहाँके न्यू न्यू व्लॉग रोज मिलत, डे बाय डे। और आइ हम करबै अपन गाँव जाइके पैकिंग, तऽ अहाँके सेहो देखायब। और बहुत सारा मार्केटिंग भऽ गेलै, तऽ ओ सबके हमरा ध्यान नहि छलै कि हम व्लॉगो बनबै छी। व्लॉगो शूट केने रहियै। हम सोचने रहियै कि गाँव जाइके सब तैयारीके हम व्लॉग देखायब, लेकिन हम नहि देखा पेलहुँ। हम भूलि गेल रहियै हमरा शूट केनाइ यऽ व्लॉग, तऽ ओहि वजहसँ हम शूट नहि केलहुँ। आब हम शूट कए रहल छी और आइसँ लए कऽ अहाँके डे बाय डे व्लॉग मिलत। और एखनो बहुत सारा चीज छै शॉपिंग करै लए, तऽ ओहो सब वीडियो अहाँके मिलत। और जहिया हम जेबै तहियोके वीडियो मिलत, और गाँव जाकऽ बहुत नीक नीक वीडियो अहाँ सबके मिलत। तऽ हमर वीडियो अगर नीक लागल तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, हमर वीडियोके लाइक, शेयर, कमेंट जरूर करब और अपन अपन आशीर्वाद देब। और कोनो भी गलती होइए अगर हमरासँ वीडियो बनबैमे या फिर किछु भी करैमे, तऽ हमरा जरूर कमेंट कए कऽ बतायब। तऽ अहाँ सबके आइ हम देखबै छी जे आइ हम की सब करै छी। और हमर फोकस बार बार कैमरा पर नहि जाकऽ इम्हर उम्हर जा रहल छै, कियाकि हमरा कैमराके सामने बजैके आदत नहि छै, ओहि वजहसँ। तऽ ओ सबके इग्नोर करब, जल्दी जल्दी आदत लागि जेतै। रोज व्लॉग बनेबै तऽ आदत लागिए जेतै, तऽ ओहि सबके इग्नोर करब। और अहाँके अगर नीक लागल तऽ सजेशनो करब कि नहि नेहा अहाँ एना कए सकै छी, एना कए सकै छी, तऽ ओहि टाइपके सजेशनो करब तऽ हमरा लए बहुत नीक हैत। और अपन आशीर्वाद हमरा जरूर देब। तऽ चलू हम देखबै छी आइ हम की कए रहल छी। सबसँ पहिले हम अपन रूम ठीक केलहुँ, बेडशीट सब केलहुँ, कियाकि हमर रूम बिखरल बिल्कुल नहि पसन्द यऽ अपन। डेली रूटीनके काज पड़ै छै। हमर बेडशीट भऽ गेलै डन और आब हम देखबै छी। तकर बाद शाममे हम कनि पैकिंग सबमे लागि गेलहुँ, कियाकि बहुत सारा सामान भऽ गेलै और जाइमे एखन 4 दिन बचल छै। धीरे धीरे पैकिंग कए कऽ देख लेबै ने कते की सामान होइ छै, ओहि वजहसँ। हमर पाछूमे जते भी सामान देखै छियै ओ सबटा लए जाइवला सामान छै। हम एक दिन पहिलेये ओकरा इकट्ठा कए देलियै, जाहिसँ किछु बिसरि नहि जइयै, ताहि वजहसँ। तऽ ओकरा इग्नोर करब। तकर बाद कनि सिलाइ करैमे लागि गेलहुँ, कियाकि मम्मीके किछु साड़ी छलै जकर पिको केनाइ रहै और किछु ड्रेसेस छलै जकर फिटिंग केनाइ रहै। तऽ बढ़िआँसँ तऽ सिलाइ नहि अबैए, लेकिन सीखै छी। बहुत जल्दी खुदसँ कटिंग कए कऽ स्टिचिंग करऽ लागब। ओकरो वीडियो अहाँके शेयर करब, जेना जेना सीखब ओकरो वीडियो हम अहाँके शेयर करब। सिलाइ करैत करैत खेनाइ बनबैके टाइमिंगमे कनि देरी भऽ गेलै, तऽ फटाफट खेनाइ बनेलहुँ। अहाँ सब गोटेके गुड मॉर्निंग। हम तऽ उठि गेल छी। काल्हि रातिमे खाना खेलाके बाद वीडियो शूट नहि कए पेलहुँ और खाना की बनेलहुँ सेहो नहि देखा पेलहुँ, कियाकि हमर फोन ऑफ भए गेल छलै, चार्ज नहि छलै हमर फोनमे, ताहि वजहसँ ई वीडियो हम ओकर नेक्स्ट डेसँ मॉर्निंगसँ फेर स्टार्ट केलहुँ हँ। तऽ जरूर देखब वीडियो। हम कते काल तक शूट करै छी नहि पता, पर एखनसँ हम ओ वीडियोके साथ ई वीडियोके अटैच कऽ देब, कियाकि रातिके वीडियो हम शूट नहि कए पेलहुँ, ताहि वजहसँ। मॉर्निंगमे हम सबसँ पहिले बाल कंघी करै छी। तकर बाद रातिके खाना बनेलाके बाद किचन बिखरल छोड़ि देने रही, लेट भऽ गेलै तऽ सबसँ पहिले फेर किचन साफ केलहुँ। तकर बाद किछु कपड़ा बचल रहै जकरा धोलहुँ वॉशिंग मशीनमे। तकर बाद मॉर्निंगमे सुबहके पानि पीना बहुत जरूरी होइ छै, एक गिलास पानि पीलहुँ। तकर बाद छतपर गेलहुँ कपड़ा सुखबै लए। तऽ आइ वेदर बहुत नीक छलै, धूप नहि छलै आओर गर्मी भी ज्यादा नहि छलै, कियाकि एतऽ बहुत गर्मी पड़ै छै। जाउ तऽ कपड़ा सुखाके एलै ता तऽ पप्पो जॉगिंग पर से आबि गेलखिन, तऽ सब लए चाय बनेलहुँ। चाय बनबैत बनबैत जब तक चाय पकै छलै ता तक मम्मी लए सुबह सुबह बेलपत्रके पत्ता पीस कऽ पीलासँ तबियत ठीक रहै छै, पेट ठण्डा रहै छै। तऽ ओहि वजहसँ मम्मी रोज बेलपत्रके पत्ता पीस कऽ पीबै छै। तऽ मम्मीके सबसँ पहिले बेलपत्रके पत्ता पीस कऽ देलहुँ। तकर बाद किछु पैकिंग केनाइ रहै तऽ फेर पैकिंगमे लागि गेलहुँ। बर्तन वर्तन सब पैकिंग केनाइ रहै तऽ ओहिसँ पैकिंग करैमे लागि गेलहुँ, कियाकि एखनेसँ पैकिंग नहि करबै तऽ फेर जाय दिन बहुत मुश्किल हेतै ओहि वजहसँ। हेलो एवरीवन, तऽ ओहि वीडियो संगे जे हम अटैच वीडियो केने रहौँ ओ किछु ज्यादा लम्बा बनि गेलै, तऽ एकर पार्ट बाय पार्ट जायत। तऽ पार्ट बाय पार्ट तऽ नहि, एकर नेक्स्ट डे अहाँके नेक्स्ट वीडियो मिल जायत। तऽ अहाँसब जरूर देखब हमर वीडियोके, आओर नीक लागत तऽ लाइक कमेंट शेयर करब। एहि पार्टमे एहि दुआरे ऐड नहि केलहुँ क्यूँकि वीडियो तखन 20-25 मिनटके बनि जेतै। एते टाइम तऽ ककरो लग नहि छै जे 20-25 मिनटके वीडियोके बैसिकऽ देखतै। ताहि दुआरे छोट छोट वीडियो 10 मिनट 11 मिनटके काफी है, हमर ओतबी टाइमके वीडियो आयत। आओर बाँकी रहलै आब जे शूट हेतै वीडियो ओ हम शॉपिंगसँ रिलेटेड करब। तऽ शॉपिंगसँ रिलेटेड करब तऽ अहाँसब जरूर हमर चैनलके देखब आओर सब्सक्राइब करब नीक लागत तऽ, आओर लाइक कमेंट शेयर जरूर करब। नमस्ते, अपन अपन आशीर्वाद हमरा कमेंटके माध्यमसँ जरूर देब।